ई सब मुँह गढ़ा से बाबू ग। हाँ। ए, कथी करै छी? छोड़ दे उ सब। गोबर उठबै उ सब छै रे, छोड़ दे। देखै छी ने केना ले केना। ने लाठी निकाल ना, चल ना अपना भेलौ से। की से बाजो ने। अपना से लाठी निकाल, चल आ यही बगल के फरिया लेबै ये। की भेलौ? हे तेरी भाला मा नामे ना देले छौ अपना अंगना में केकरो। लाठी ले ना तू, देखी, निकल ना तू। मार के लाता है तो। लाठी ले निकल। करिया नहीं छै ये। कहने से खींचते तू मनुष्य का बच्चा छी ना रे। कथी छै? ए, कथी छै दूधा का कोर हम? दूधाहा हाँ? का कोर ला, ला। सौंसे टोल में सबके देलकै, हमरा नहि लाठी निकाल। ला, ओ, ओ। ला ना लाठी। लाठी की केली? कब ना चाहिए? हे तेरी भाला में कह तो तामस सरा दे तो फिर गड़बड़ भए तो। लाठिए न छै रे, भैंस में लागल रहे। कीर्तन में गाबै छै ने, जकरे हाथ में होगी लाठी भैंस वही ले जाएगा। ओना नहीं बुझते बात। भेल की है? हे तेरी में की नहीं भेलै, सौंसे टोल में जकरा नहीं मुंह कान तकरा राहत देलकै। हाँ। हर बात ठीक छै, आ तोरा में खेलना लिए राहत नहीं छै। सौंसे टोल में सब लिए छै, हमरा लिए नहीं। अरे बाबा। कोनो प्राणी के नाम नहीं। आगू हटो अपना। अरे, यार, ये सब पकड़। नहीं जाओ ना। कथी ला नहीं जाओ? की कहै छौ भैया? फर ये लेबै या हाँ तो हाँ, नहीं तो नहीं। हमर दिमाग एना खराब। ककरो बाबू के जमीन में घर नहीं बात बनाना। की पकड़ै छी? बाबू के जमीन नहीं दे के रहा। बाबू, चल आगू। ओना समझा कहै छै। समझ सहजे घी नहीं बारै छै। चल ना, चल ना, निकल ना। या ना हाँ, जाओ। तेरी भाला में या ले बाबू। कहे जनी नहीं देते हैं। अपना से नहीं जती तो हमरा गाल नहीं लगा दै छलै। खा लेतियो, इहो खा लेतियो। कहे के रहै छै ओहिठिना घरे टा में मुँह पुरखी रहै छै, बाहर में नहीं रे। तू तो ओठना देखबे ने गेली, मूड गरम भए छौ, मन कहै छौ काटि दी लोक के। जकरा ना तकरा बहुओ के, सैयो के, बापो के, माइयो के, दादो के, दादियो के, आराम खेलना अंगने में कटि गेल छै नाम सबके। अच्छा तऽ देलकै ने, लड़ाइ करे के नहि ने छै। गेलियै तऽ केना के कहै छै ले ला हो बाबा जा। उ नहि जती तऽ बाबू नहि हाथ लगितियौ। जा बाहर। लाठी ने बुझै छी तू। लाठी सब माल फाटि गेल ओठना भीतरी कानै छलै, हमरा सामने में सबके दै छलै। चल ना। देतै ने। चल ना तू। अरे कहियो ई लाठी बाहर करै छियै? लाठी में तेल लगा के घर में राखि दै छी, ओ ने है हरू होइत हेतऽ। नहि तऽ काम पड़लै, मुँहे से भए गेलै ने। कहियो कहलक बुझबा ठीक भेल ठाढ़। कहियो कहियो लाठी के यूज नहि करबी तऽ लोक बुझै छै लड़मा गेल छै दसना। देलक या? देलकै ने। पकड़ के दे ने। बाबू गेलै छुलकले कहलकै हैया लिअ दसन के गे। पकड़ ने दे। पकड़ ने, भारी लागल यऽ। देना ला एक लोटा पानि ला। ई लाठी हरदम ओने से नहि बाहर करिए। उ लाठी छौ सगुनिया लाठी से बुझै छी तू? हाँ, वही खातिर। केहनो मारि में लाठी के खड़ा कए दे तऽ मारि करे वाला के सोचऽ पड़ै छै। ना पानि लगेलही लसकि गेलही। दादा पानि दे, कन्हे पर लावल के है छौ। कन्हा पर लावल ये, बजैत बजैत भरि पड़ा थाकि गेलियै। पी ने लेता, मुँह की ताकै छी बाबू? अस्थिर से पी। देखी तऽ हे, अस्थिर से पी ने। मन खराब भए तऽ मौसम बिगड़ल छै, नहि देखै छी? कहलियो बाबू कनिये दूरा लए लेता, एक रत्ती जिरै हमरा छियै। तऽ है तो आब रहलै 25 किलो उठबै वाला। हाँ बाप रे बाप, हे बड बजलको गो, बड बजलको सचिव तऽ साफे नहि मुँह पर माछी बैठऽ दै छलै। देखी बाबू, तोहाँ ओना जे कोनो ठाँसँ फानि कऽ चलि एल, हम भेलियै बूढ़, आब लाठी चलबे नहि सकै छी, आ तैयो तू कहै छी बाबू चल, धिये पुते रहबी सब दिन, तऽ हम केना कऽ रहबै रे? से नहि, राजा जे लड़खड़ा जाइ छै तऽ ओकरा राज तिलक दै छै ने युवराजके। उ लाठी चारि गोड़े के भोजन कए के अंगना मे खिया लाठी हमरा हाथ मे सौंपि दे, तब देखी उ लाठी घुरै छै कि माँकी रहै छै। तऽ भेलै तऽ तहिना कर ने। कतेक तऽ चमड़ा घैंच कऽ डमरू नहि होइ छौ खिचड़ी हाँ। बना के रौद में नहि हम तानि देलियै तऽ केना रहतै ओ लाठी के? लेकिन तू तेल लगा के राख। तब पहिने से अथी करबही तब ने। ऐ, चलो हवा लगा। का नहि तऽ खींचै तऽ दौड़ल आबै छै सब दिना, बुझलियै? बापे माय काम देतै। चलो पंखा हवा लगा। तोही बुझै छी। उठू ना। बुढ़वा कहै छौ कोनो बेजा अरे कोन बाँस के दहा बनै छै से बुझऽ पड़तौ। गाम में केहन केहन लोग छै से नहि देखै छी? अपन पेट भरि गेलै भए गेलै, दिगर दुनिया भुखले केना मरि गेलै। चलो चल, कुछो खाय पिए वाला भान छ? हाँ, बना। ला, हम सब जे वीडियो बना के अपने सब लए देखबै छी, अपने सबके मोबाइलमे जाइए, नेटमे जाइए, यूट्यूब चैनलमे जाइए, अपने सबसे हम बहुत आशा रखने छियै, मनमे अभिलाषा छै जे एकटा वीडियो पर एकटा लाइक जरूर करबै। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि अब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै, यदि अपने सब चाहै छियै जे किछु सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।